बहुप्रतीक्षित जयनगर जनकपुर रेल सेवाक शुरुआत बहुत जल्द हेबाक संभावना व्यक्त कयल जा रहल अछि। नेपाल रेलवेक जनरल डायरेक्टर बलराम मिश्रा जनतब देलनि कि भारत एवं नेपालक बीच रेल सेवा वैशाख माससँ शुरू होयत। ओ कहलनि कि एकर वास्ते ट्रेन किनबाक प्रक्रिया चलि रहल अछि एवं जयनगरसँ जनकपुर धरि ट्रेन सेवा अगिला 2 मासमे शुरू भऽ जायत। आगू ओ कहलनि जे जयनगर जनकपुर के बीच अबैवला टीसनक निर्माण अंतिम चरणमे अछि। दुनू टीसन के बीच 35 किलोमीटर दूरी जेबामे मात्र 1 घंटा लागत। 35 किलोमीटर लंबा जयनगर जनकपुर नव रेल लाइन पर ट्रेनक ट्रायल भऽ गेल अछि। अखन धरि ट्रेन नहि किनलाक कारण एहि रेलखंड पर ट्रेनक परिचालन अवरुद्ध अछि। जयनगर जनकपुर बर्दिवास कुर्था रेल लाइन के लंबाई 69 किलोमीटर अछि, जाहि के पहिल फेज मे जयनगर सँ जनकपुर धरि ट्रेन परिचालन होयत। राजा जनकक राजधानी जनकपुर सँ राजा दशरथक राजधानी अयोध्या धरि ट्रेन चलाओल जायत, जे ट्रेन जयनगर, दरभंगा एवं सीतामढ़ी के जोड़त। दिल्ली सँ पटना, दरभंगा, जयनगर होइत जनकपुर धरि राजधानी जेहन ट्रेनक परिचालन सेहो कयल जायत। एहि रेल परिचालन भेलाक बाद दुनू क्षेत्रक मैथिलक संपर्क बढ़तनि, संगहि सामान आवाजाही मे सेहो सहूलियत हेतनि।